सैया जी के तोरल देहिया आ राजा जी के तोरल देहिया दरदिया करे पर पर सैया जी के तोरल देहिया बाहे पूरा बैया या ननदी पवनमा करे रे सोर सैया जी के तोरल देहिया ओ राजा जी के तोरल देहिया दरदिया करे पोरे पोर सैया जी के तोरल देहिया। हमर घर वाला आइ एते नीक आदमी है बेचारा जे दुनू प्राणी हा हा ही ही करते करते जे राति केना कऽ बीत जाय से पतो नहि लगैए। आइ आ जे कहै छी अपना बलमुआ के से आनि दैए, अंडा रे, गोलगप्पा रे, बर्गर रे, चाउमीन रे, आ दोसरा मुर्गीके तऽ सियानता लगले रहि जाइ है, लेकिन कोनो मर्दबा ओकर चीजके नहि खरीद के आनि दैए। ए बेलना चकरा फुटवाली, घर में घुसल छी की? निकलू जल्दी। बाबूजी हैया छियन का की काम है इनका? बेथुल्ला कहाँ गया? हमर से हाँ उधरे चौक तरफ गेलखुन हन का। हाँ हमरा ला गेल हन अंडा लबे ला, बुझल? अंडा? ठंडा है ना, तऽ पंद्रह हमरा हजार रोज रुपया। अंडा दूओ के खियबै छथुन। 15,000 रुपया लेने छै कर्जा? हाँ कर्जा। बुझियौ आय मनसा हमरा कहबो नहि केलकै, 15 रुपया 15,000 रुपया कहाँ खर्चा कऽ देलकै से टाइम दऽ के अभी तक नहि पहुँचल हन। अच्छा बाबूजी हम अबै है ने हुनका तऽ सब बात कहै छै। आबै से नहि छै, 24 घंटा के अंदर में हमरा चाही पैसा। जा अब देखे नहि छथिन घर के परिस्थिति केहन है का, खाली आलू के सब्जी बनबै छी। हम उ सब नहि बुझै छियै, 24 घंटा में चाही पैसा। अच्छा ठीक है, ओ अबै ठीक है, छथिन तऽ नहि सबटा बात नहि तऽ कहबै। अहीँ चलू। जा ई कोन बात बजै छथिन का? आँय हम अथी किया जेबै फटकै ला हिनका चलू, संगे? चावल चाहे गहूम फटकै ला। यानी फटकैया झटकैया कोइला हम चलू अहाँके हाँ, संगे? इएह में सजि जायत अपन। ओते हमरा फुर्सत नहीं है क। कथी फुर्सत आँय, नहीं है? हम अपने से के दुलारी छी क। आँय, आ हमरा कहलक हन घर से नहीं निकले ला, तब ने रोज दूगो के अंडा लबैया ठंडा में बात करै छै। बाल नहीं कला में तऽ बड़ नीक लागैया, दैया तऽ गड्डी। तऽ हमरा कहि के देन छलखिन हैं? तऽ फेर ओकरे देले, अहें के ने देने है। तऽ उ जानतै। किया उ जानतै? उ एथिन तऽ हुनका कहबै। नहि तऽ अहाँके लऽ जाय। फेर देखू। फेर नहि देखू। हमरा किया लड़बै अहाँ? मुँह नहि कहै छी नहि लगबै लए। मुँह नहि लगबै का? नहि जेबै। फटकैया झटकैया कोइला जाइए। हाँ, जाय पड़त। हम चलू, नहि जानै छी। चलू। ए हट के रहो, हट के रहो। कथी हट के? कर्जा लेलकन को या धुइस हमरा से लड़ै है, हमरा से धुइस के लड़ै है। बजाय है के तब लोग पीटो, नहीं तो बचाओ जल्दी। हम कहाँ से बचाबिए? गेल हन चौक तरफ तऽ हम कहाँ से बचाबके लाबू? जाउ उधरे भेंट कऽ लेब। नहीं जेबै तऽ? नहीं, हम किया जेबै? चलू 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 जल्दी। हम एक बार कहलियै ना कि हम नहीं जेबै, नहीं जेबै। जाउ उधर चौक पर मिल लिया। नहीं जेबै कना? चलू। फेर चलू। आय अहाँ जे मर्दबा भऽ कऽ मौगी के हाथ छुदैया, आय, हाथ ओकरा छुबै अहाँ, आय। फेर मारब नहि अथी। मौगी के हाथ पकड़ै है, हाथ हाथ पकड़ै। नहि पकड़तै। तीन छोड़ के भीतर में घुसा देब हम। ओ के घुसा दे। पैसो लऽ के उनके उहे उनके। की भेलै, की भेलै? ओ चुनालाल बाबू। हाँ। हाँ, प्रणाम प्रणाम प्रणाम। की बात? हमरा से बात करू। आओ आओ, आओ इधर आओ। की बात? की आयल? पैसा लए आयल छलियै। पैसा? देखियौ पैसा मिल जेथिन, हिनका मिल जेतै पैसा। मिल नहि, 24 घंटा के अंदर में हमरा चाही ए, पैसा। रे, हमरा भऽ काम गेला। यऽ। अच्छा, ए, ए, नहीं बेर में कोई नहीं बुझे, दई बेर में क्या किच किच केला से। ए, ए, ने सुनू, ए, ने कर्जा सुनू। उठा के जे खर्चा कऽ देलही से कथी में? आँय, कथी में? ये। हमरा नथिया बुलकी करा देली से? कर्जा करलिए से हम चटि गेलिए कर्जा के। तऽ कथी में खर्चा करी? चटि गेलिए पाई के। गे बात करे है तऽ बहिन के जब आग से तऽ हम मांगने हम उ सब नहि बुझै छियै, बहिन के बहिन तहिन। विवाह केलहुँ हन पिछला महीना। विवाह करियौ, किछो करियौ। ताहि के लिए हम अहाँ से कर्जा लेने छलहुँ। अब देखियौ किछे दिन में हम कमाई खटाइ लए जेबै ने, पाइ कौड़ी हेतै तऽ नहि, हम हम उ सबसँ सब पहिले नहि बुझबै। सधाइ देबै। टाइम लेने छै 24 मुँह से घंटा में, मना करै से छै, चाही हिनका हमरा तऽ ई 24 बात घंटा नहि मानै अच्छा, छथिन। ठीक है। आ मिल तान जेतै, धेने मिल जेतै, छथिन। जे एते दिन तऽ आओर नहि तऽ चलू अहें घटब तऽ हमरा तऽ चलू। ओह देखियौ देखियौ ओना नहि करू। देखियौ से नहि। अरे हम चलू। जाय वाला छियै बाहर परदेश खटबै ने, तकर बाद हम सबसे पहिले महीना दू के पैसा महीना के देथिन हमरा हाँ, दू टाइम, दू महीना के। महीना हम तऽ के। 24 घंटा मे लेब पाइ। नहि तऽ चलू। बुझियौ। जा जा जा। देबै ने 24 घंटा मे? 24 घंटा नहि, 2 महीना के मोहलत हम लै छी। 2 दू महीना के महीना अंदर नहि, हम हम 24 घंटा मे लेब, हम फेर आयब काल्हि। जा गे मोगी, तू जे एना हुनका पर बाजै छलही हन, आँय पैसा लेने छलियै खुशी मे, की खुशी मे लेने छलियै कि दुखिया मे लेने छलियै? की बहिन के बियाह केलहुँ ताहिमे लेने छलहुँ हम। तऽ हमरा यहाँ आ तब कहलियै आँय, ई 2 रोटी जे हम सुख से खाइ छी, आ ई तगादा वाला या हमरा बेसी कहलक जाइ छी, हमरा हाथ बाइ पकड़ै छल तऽ आ कहै छलै हमरा घर पर चलू, फटकैया झटकैया करब, उएह मे सजि जायत। बुझियौ तऽ तोरा हाथ बाइ पकड़ै छलौ? हाँ, घीच के लऽ छल हमरा। बुझ चलू हमरा घर पर, बुझियौ तऽ। गे गे महाजन वाला के लोग प्यारदारी पकड़ै है कहाँ? तऽ हम की जाने आ गेलियै? कहै छै। आँय, हमरा कहै छलै अहाँ। अब तोरा सबटा बात हम बतेने घुरियौ। आँय सबटा बात कते बुझि कर्जा भी हम लेने छी से तोरा पता हो? अंगना में हम रहै छी, हमरा जे लोग कहतै तऽ हमरा जे मन में दुख होबे करत। कम से कम हमरा बहिन के बियाह में 8-9 लाख रुपया कर्जा भऽ गेल, 8-9 लाख रुपया। अब कोना सधायब से नहि जानि, हमरा तऽ किछु नहि फुराइया, किछु नहि फुराइया। बाप रे बाप, की बनेला? दियौ, कमा कर दियौ कर्जा वाला सबके। तऽ देबै नहि लेलियै क्या हम। छी करम दुनू पानी खुशी ये से भौजी, रहै छी। ये कतऽ गेली है? के देखो। छियै? वएह तऽ लऽ लऽ जायब पैसा आ दैत कला में बिसरि जायब, कनिको याद नहि अइ अहाँके? आँय केहन भऽ गेलियै बुझियौ। दुनू प्राणी? हो भैया, तू केहन इहो भऽ गेल? कर्जा वाली बुझा रहल है। की बात बाज न, की बात? की बात कथी? 5000 रुपया देला तोरा कते महीना भऽ गेल? आँय आ से हम अपन घर वास चोरा के हम तोरा देलिया आ कहलियै ओना के कहलियै भैया हम जेबै ससुरा तऽ हमरा दऽ दिहा, लेकिन नहीं, ससुरा हम 4 बेर गेलियै, 4 बेर घुरि के नहिरा अयली आ तब तक तू पैसा रखने तऽ छा। देबऽ कि नहि एखन तऽ हमर पैसा? लाबऽ पैसा, हम काल्हि ससुरा जायब। दाइ अखन कतऽ से देबो? आँय अखन तऽ तू समझते छी हमर हाथ कते खाली है कन, तऽ हम कतऽ से दियौ? आँय यानी कि बहू के ऑपरेशन भऽ गेल, दुख निकल गेल तऽ बिसरि गेल पैसा देनाइ? आँय हो, बिसरि गेल ह? बिसरलियै कहाँ दाइ, दुइये बिसरलियै महीना कहाँ? के भेलै ने ऑपरेशन के, आँय सबटा पैसा यहाँ के दऽ देत ना? आँय बाजल मत रहो है, दऽ देत दऽ देत, लेकिन कहिया देबै? दू अखनी हमर पैसा, हम काल्हि ससुरा जायब। हम घर में चोरा के पैसा देने छै से बात बुझबे नहीं करे कोई। अगर हमर घर वाला पैसा खोजथिन तऽ हम कहाँ से देबै? हे हमरा सैं के एते नंगो चंगो नहीं करू। बरहाइन लगे है तऽ दऽ दू ना हमर पैसा, किया नंगो चंगो करब हम? इंसान है, इंसान के मदद करे है का? हे कमे मदद करे है मदद जी का ऐसा पैसा हो है 2 दिन 4 दिन के लेल, ई 2-2 महीना 3-3 महीना के लेल नहीं, बुझलिए कि ना? दाइ तोरा दऽ देबो हम रुपैआ, ब्याज जोड़ के दऽ देबो सबटा रुपैआ। हौ 1 रुपैआ नहि तोहर राखबो जे बात। चुप रह तू, बजबे नहीं कर, मुड़ दऽ नहीं सकै छै। ब्याज जोड़ के तू पैसा देबह? ब्याज जोड़ के देबह पैसा तू हमरा? आँय दऽ तू हमरा एखन पैसा। अखन तऽ नहि हो दाइ, अखन तऽ नहि हो हमरा पास रुपैआ। तऽ कथी तोहर मन कथी? हमरा तो खाली हाथ चलि अहू बेर ससुरा? आँय की हेतै, एहि बेर चलि जा, फेर अइहऽ ना तऽ तोरा हम दैये देबऽ सबटा मजबूरी रुपैआ। मजबूरी समझ मजबूरी कऽ हमर कुछ समझ, मजबूरी समझ। वएह तऽ मजबूरी समझ के दऽ देलियै पैसा, ओहिके फायदा उठा लेलऽ। अच्छा दिन कहूँ कोई पैसा रखल गया? आँय काम नहीं धाम जे दीदी ओहि टाइम में तऽ की होता? मरता ना बाहु दर्द के मारे। काम धाम नहीं लागे है बहिन, ताहि दुआरे हम तोहर पैसा अखन घेरने छी। तो कह हमर पैसा कहिया देबह? कहिया देबह हमर पैसा तू? बस बस 2-4 महीना के और हम तोरा से के हम टाइम लै माय छी। के my, 2-4 महीना हो? 5000 दऽ ना दे हमर 5000। तोरा से कुछो नहीं चाही हमरा, नहीं ब्याज तियाज चाही, 5000 हमर दादा। देखा कह दै छियै, 5000 रुपया हमर 5 दिन के अंदर में दादा, बुझला कि ना? काल्हि हम जेबै, 3 दिन के बाद फेर पैसा ले अयबै, अपन ससुरा सतै में अयबै आ ओहि बेर खाली हाथ हम नहीं जेबै से सुन ला कान खोल के तू। नहीं बेसी तऽ 2 महीना के टाइम कम से कम दे। हम कुछो नहीं सुनबा, 3-4 दिन के बाद हम फेर अबै पैसा ले ला। 4 दिन के बाद पैसा ओरिया के रखिए, अगर नहीं ओरिया के रखला तो घर में का सामान उठा के लऽ के चलि जाओ, बुझला कि नहीं? याद रख हमर बात। कहल कहि जे पैसा लाइक तक बड़ मन लगे देबे बड़ अथी छूटे। अहाँ किया कानै छी, किया कानै छी? नहि कानू न, कानला खिजला से की हैत अहाँके? केना नहि कानू अहाँ, केना नहि कानू? कर्जा बियाम वाली सब अबै है तगादा करै लए तऽ हमरा लाज होइए। भूखले रहै छी लेकिन सुतले रहै छी, लेकिन बेर बेर जे कर्जा वाली ताना मारे आबे से बात हमरा सहल नहि जाइए, से बात हमरा सहल नहि जाइए। बुरा पे कुछ बात अहाँके कहैया, लाज हमरा होइया, हमरा लाज होइया। रस्तो पेरा चलनाइ मुश्किल भऽ गेल हमरा, तऽ रस्तो पेरा चलनाइ मुश्किल भऽ गेल। हर हमेशा केना करबै घरवा में हम आ केना का जिनगी काटतै हो निर्महिया हो बाबू। आहा, एना जे बेर बेर कर्जा वाला जे हमरा ताना मार तै घर में हम केना रहबै? अहीं कहियौ, केना कर रहबै? की कहै छी, हम तऽ रस्तो पेर आब चलै छी तऽ गमछा मुँह पर दऽ के जब तक चल लै नहि छी तब तक चलबे नहि करै छी। हम अपने तंग तबाह रहै छी भाय, की करू नहि करू से नहि जाय। ये एहन चिकन दुनू प्राणी सुख से खाइ छली, हाँ ही ही करै छली, लेकिन एते नहि अहाँ कर्जा उठा लेलियै कि नाको दम कर्जा वाला सब कऽ देलक तगादा सुनू ना। करैत करैत। आब एके गो रास्ता है कन, हम जा रहल छी पंजाब, आइ के आइ हम निकलि जाइ छी पंजाब। की कहलियै? हाँ, हम सही बात बाजि रहल छी। पंजाब जा रहल छियै? किया तऽ अखन हम चौक पर गेल छलहुँ। हाँ। तऽ दू चारि गोरा जा रहल है कन पंजाब, 10 गोरा के लाठ है कम से कम। धन कटनी में? हाँ। बुझियौ तो तऽ ओकरे हम से बात केना करियै। रहबै अकेले घर में? ताहिमे फेकना भैया से जाए है, फुलचन माँ से जाए है, बलटुन माँ से जाए है, कन सब जा रहल है कन। तऽ ओकरे से हम बात केलहुँ, हम पंजाब हम चलि जायब, हम नहि रहब आब जब तक कमेबै खटेबै नहि बाहर जाके। ई जे चलि जेथिन तऽ हम केना कऽ रहबै घर में? आय, अहाँ बिनु ई घर जे सुन्ना सुन्ना लगतै। अहाँ रहै छली तऽ जे केना कऽ दिन केना कऽ राति टन दही करि जाइ छलै, लेकिन गेला के बाद ई अंगना में हम सुन्ना सुन्ना बैठल रहब। केकरा से दूगो बात बतिया, केकरा अपन दिल के बात हम कहबै? आँय? ओरिया के रहब, हम तैयार भऽ जाइ छी अखन ते। हमरा आब नहि हैत ई सहन, नहि हैत आब। किया कानै छी अहाँ? आँय? किया कानै छी? कपड़ा सब हमरा सैंत दिअ। ये हमारा छोरी के का जाई छी आ केना करबै घरवा में हो सैया हो बलमुआ। आहा, की करू तऽ की करू? महाजन वाला रोज के रोज हमरा तंग करैया तऽ हम की करू? घर में बैठला से काम चलतै? आँय? से तऽ ठीके कहै छियै, कमेबै नहि तऽ फेर कर्जा सतै केना? आँय? उएह न। ठीक है, ई जाइ छथिन तऽ जाउ, लेकिन हमरा रोज डेली कह एक बेर फोन से बतिया लेल करब, बुझली? बतिया बतिया, किया नहि बतिया? रोज डेली, कियाकि अहाँके बिना हमरा दुनिया में हे दोसरा है के? आँय, दोसरा है के? ओरिया के रहब अहाँ, बुझि गेलू? आ कोइ महाजन वाला एतै तऽ ओकरासँ मुँहा ठेठी नहि करैके है कन। अरे महाजन वाला के प्यारदारी पकड़ि के ओकरा कनाहितो कहबै थमै लए। तऽ सुनसान घर में अकेले हम कोना कर रहबै? आँय? केना के रहबै? हाँ। अरे जेना सब दिन रहै छै तेना रहब। कोनो मर्द पुरुख नहीं है घर में तऽ हमरा अकेले केना आबू टाइप के लगतै कि नहि लगतै? फेर लोक सब रहै है कि नहि? आँय, लोक सब जे जाइ है परदेश खटै लए तऽ ओ सब रहै है कि नहि? खैर जाओ, अब की करबै? 2 4 5 महीना जे बिना से के रहबै, की करबै? कष्टे सही लेकिन कर्जा बियाम तऽ माथा पर से हटि जायत। ठीक है, जाओ। क्या बजे ट्रेन है का? अब देखिए ना, फुलचनमा सब क्या बजे के ट्रेन टिकट कटेने है से नहीं जाए। कहलिए ओकरे आरके टिकट में हमहूँ चलि जायब, फाइन ताइन कटतै काटि काटि आनबै, की करबो। गोसाई के गोर लागि लिअ। लागि लै छी। आ नीक से ट्रेन पकड़, बुझलियै? आ ट्रेन में कोनो बाहरी आदमी के जे है खाना पीना नाश्ता पानी खाए ला देता नहीं खायब। दिन समय बहुत खराब है का, लोग सब किदुन कहाँ जे मिला का खाना में खुआ दै है, ओकरा जे नशा में नसिया दै है। कुछ नाश्ता या नाश्ता बन दिया ना, ट्रेन में हम खा लेब। नाश्ता कहाँ है का? नहीं अखनी है। बनेलियै कहाँ? जाओ कोना उधरे गुड़ चूड़ा खरीद लेथिन। जय हो माँ। गुड़ चूड़ा फोकट पंजाब तक चलि जेतै। की करब, चलू अब जायके तैयारी करू जल्दी से। जा रहलियै हँ। की करू तऽ, की करू? ठीक है, जाइ छी तऽ जाउ, लेकिन हमरा याद जरूर राखब। ई लिअ, 500 रुपया हाथमे राखि लिअ, कुछ घटत तऽ आनि लेब अहाँ, बुझलहुँ? ठीक है। परदेश जाके परदेसिया भूल न जेबै पिया हो, परदेश जाके परदेसिया भूल न जेबै पिया। जाइ छी परदेश पिया हो, जाइ छी परदेश पिया, नहीं भूलब पिया। परदेश जाके परदेसिया नहीं हमरा भूलब पिया। जाइ छी तऽ जाउ, लेकिन हमरा जे जरूर फोन कैल करब। ओरिया के राम, अगर कमजोरी बुझायत तऽ आधा लीटर के दूध उठौना लगा लेब। ठीक है। हॉर्लिक्स मंगा लेब दोकान से आधो किलो वाला, आ घोर घोर के रात के पियब। कोनो चीज के दिक्कत है तब बगल वाली है ना, चौरा पट्टी वाली, तकरा जा जा के कहब ई चीज के दिक्कत है का। ठीक है, जाओ। दोकान दौरी सब मंगबै के है तो ओकरे धिया पुता के देबै, दोकान दौरी से आनि देत। ये अपन सौआ में से हम आधा किलो का हॉर्लिक्स मंगा लेब। जाइ छी, जाइ छी। जाओ। जाओ। देखलिए सब्सक्राइबर बाबू, देखलिए अहाँ सब, हमर घर वाला शौक से नहीं गेल हन पंजाब। कर्जा बीएम वाला जे अतेक नहि तंग करे लगलै, अतेक नहि तगादा करे लगलै जे बेचारा के मजबूरी में घर छोड़ऽ पड़लै, आ श्याम बहू के जुदा कऽ देलकै कर्जा। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि कर्जा बियाम जे है हिसाबे किताबे से कतौ लू, हिसाबे किताब से, ई नहि कि जान के जपा लऽ लियौ आ माथा पर के बोझ भऽ जाय। आ ओहि खातिर जे है बेचारा के पंजाब, दिल्ली, बम्बई, कहाँ लुधियाना, हरियाणा जाय पड़े। अखन जे परदेसी सब बौआ रहले हन, परदेश में घूमि फिर के काज खोजि रहले हन, कथी खातिर? बेचारा के पीछे ततेक नहि कर्जा रहै है कि रन बन के बेचारा जे मोटरी परदेसे में ढोइत रहै है, बुझलियै? ताहि दुआरे कर्जा बियाम कनि हिसाबे किताब से लेल करू, ताकि पति पत्नी के जे रिश्ता है सेहो बनल रहे। नहीं तऽ कर्जा बियाम के चक्कर में बेचारा कतेको कतेको दिन परदेसे में रहि जाइए, बुझली? ताहि दुआरे हमर जे पति केलखुन हन काज, से काज नहि करब अहाँ सब भूलि कऽ, से काज नहि करब भूलि कऽ। है।